कहीं के तोरे नहीं हमरा अपने पूरे छाबा कनकना या उठा उठा हमरो बाजार ला तते गिरली किछु कहै के ला नहीं कथी रहे आयल कथी नहीं बाप रे बाप किछु नहीं फुराइया हमरा तऽ दुखाइया से। सुन ना हाँ। कनिया के बोलबी तऽ कनिका ए उदनी के बेटी यनिया घर ने बैठल है देखै छी ओते मारि खेलकै तैयो आवाजमे कोनो कंपन नहि अरे बहिना हाँ बाबू कहलिया कनिया तोरो कतौ दुखाइ ह कोढ़ी बा कहीं के एना के पूछे है ये कथी दुखाई है तऽ तोरा पूछलब तऽ तू ही पूछ ना कहलिया है तोरो रात में कोई पीटल क हमरा कैला कोई रातिमे पीटत अहाँ सब दिनमे कोनो कम छली पीटने से कोई रातिमे आबि कऽ पीट देत देख छियै देख छियै आइ गे उगलै ही तू बात नहीं बुझे छी 2 दिन से ओल खाए है ने तो ओले जका आवाज निकले है धुआं के आता पता नहीं आग खाली लुत्ती उड़िया बे भागै ऐसा उहे ला बजेने छलियै हाँ कैला अहाँ सबके कोई मारलक वैसे नहीं नहीं हमरा सबके क्यों मारत बाबू। बुढ़वा के देह टटाई हाँ बुझाइ जेना अहाँके चोट उट लागल है है कहाँ चोट लगले हमरा कतौ नहीं लागल है चोट जाना अपन काम करेगा ना के जान गेलै ककरो नहि पता है तते मारि मारल ने पूरे डाँर बुझाइ धऽ लेने रहे धाय भाई सपना में छला त कथी तोरा चोट लगता कोढ़ी बा मारबो धसा देबो नीचा पठरू बनि जइबे सपना में मारते तऽ पूरा कपड़ा लेरा जेतै ये पूरा साड़ी खोल लिअ देखियौ का एते के चेभार लागल है ब्लाउज में एते के चेभार लागल है साड़ी में तोहर बात कहाँ सुने ला ये नहीं छी चुपचाप कही ओल के तरकारी बनते या खाना बनते या खेबे भूख लागल है ई ई गई भाई गई ए चक्का काट के तरुआ क के बनावा जल्दी से राति में एकरा सबके बढ़िया जकाँ भनिया कुटलक आब जे हमरा कोनो दुख देती ना कखनो पिटतै हमर सखी हमर दुख हेर लेतै आ ओकरा आरके दुख देतै ये ठीक छियै एकटा बात कहू ये हे बहुते दिन से ढिमकी कथी कही है हमरा गाम पर आबऽ लागी चलि जाओ हे नहीं आइ बेसी दिन नहीं रहबै एक दिन रहबै आ चलि एबै हाँ बेसी झगड़ा नहीं करू हम नहीं कुछो सुनावला छी हम जेबी तऽ जेबै हते लू राखि दै छी एखन नहीं जाय देतै से कि हम तऽ जेबै यार कुछ नहीं समझ में आवे यार रात में के मारल के डरबा पर सेहे ने पता चले की जाने के लिए हमरा घर में कथी है कि भूत तूत कोनो पैदा ल लेलकै सेहे ने पता चले और टेंशन भ रहल है कि कहू कुछ नहीं फुराइया काका हवे ए! काका हाय। अते जोर से केला डरल हा नहीं हमरा बुझाइ छलै देह पर साँप उप चढ़ि गेलै ताहि दुआरे डरा गेलियै ए त साँप या कतऽ से एतै बाध वन में एतै साँप कहलियै का कथी हाँ कोनो धामे उमे नहीं है देखल हाय तोरे घर में भूत लगवा तोरो घर में हाँ हे हमरा घर में भूत केला एतै नहीं तो वह धामी के खोज छी तै दुआरे पूछै छी कैला डर तोरा घर में भूत अबै हा नहीं हमरा घर में भूत कतऽ से होतै भूत औते तै तै भूत के टांग पकड़ के आ सीधा झाटि देबै वएह तऽ सबसँ बड़का भूत तऽ तू अपने छे आर कहीं के बोल ना धामी केला खोजै छी कहलियै काका हौ हे हाँ बड़का समस्या है हौ समस्या एहन कोन समस्या पड़ि गेल तोरा हमर घर वाली दिन राति हमरा पीटे हो रो गधा तोहर घर वाली पीटे हो ताहि में धामी आबि के की करतौ से बोलता हे भगवान पहिले तू पूरे बात सुना ना ऊपरे पर लोकै छा कहबी पूरा बात तब ना सुनबै सार कथी बोल से हमरा समझे में नहीं आबे आ कहै छी घर वाली पीटे है रे सार घर वाली के समझा के रखबी नाइट के रखबी तब ना आ देखी हमर मौगी के केना के रखने छियै 4 सन के है आ तैयो हम सम्हारने छियै एक हाइट के छोट छियै हाँ वो बात नहीं है सम्हारा उम्हारा वाला बात कुछ अलग है कोन अलग है कहलिए अगर देखो ना हमरा धिये पुता नहीं होई हो धिया पुता नहीं होई हो त जेबे हॉस्पिटल जेबे चेक इलाज करबै ला तब ना हेतौ आ पता चलतौ नहीं कत दिन सुनलिए कथी जे कोनो धाम उमी से देखेतै कि ना त धिया पुता हेतै ए धामी से देखबी त मतलब धिया पुता अपने मने भ जेतौ सार के कथी देबो ले कोन भरम ने दिए छै बाते नहीं बुझे छ तो देख हमरा कोनो धामी उमी बुझल नहीं हो जाए के हो तो हॉस्पिटल जो आ हमर दिमाग नहीं खो नहीं तो सार चप्पल निकाल के पीटल लगबो बुझली ने सुनो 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 ना ई गई दैया गई बाप रे बा देखी त अपने हम दुनू प्राणी चौकी पर जाओ भीख मंगा जाका पलंगरी लेने छी पलंगरी के सुख भोग सब ई दक्षिणिया के दै छी एको रत्ती नहीं आँखि ने पानि है एकरा बाप मतार के ढौआ कौड़ी पठाइ छै हे कतऽ गेला कनिया कनिया है बाघ छ गिर गेल बैठा बैसा जा दिमाग होय है ने झूठो के लहिया कनिया कनिया करै छी। कथी कहै छी माई? कहै छियै जे पूरे डाँड़ दुखाइया, तते चोट लागल है, कनिका जैत दा। कतऽ गिर गेलियै से? लिख दियो डायरी आ लीड लाबा, लिख दै छियो फला ठमन गिरली चिल्ला ठमन गिरली, हिसाब लैया हिसाब। जाता कहलिया जाता। नहीं कहबे, नहीं कहना, हमरा कोनो नहीं पता है से। जते दुख देबे नहीं हमरा तते हमर सखी तोरा दुख देत। आई है जादू मंत्र अबै है? नहीं माई। तो तब केना भनभनाइ छै एते? डनियाही के बेटी कहीं के केहन मतार रही, केना कुलक्षणी के जलम दऽ कऽ छोड़ि देलकै कि जान गेलियै। शक नहीं है, जोर से दबा ना। आ आ गई माय, गई माय, गई दैया, गई। आब कथी भेल? गई कते दम हौ तोरा गई। अरे देव रे देव, जेना चोट लागल है तहिना तो हूँ दुखा देला। कत चोट लागल हम कहू ना हमरो। हे भगवान, चौकी पर सुतल रहिए ना। हाँ। तब बुढ़वा हुरेठ देलकै त नीचा गिर पड़ली। वो तो सब दिन आके हुरेठ रहते तो एहन चोट कहाँ लगे यहाँ? तोरा लगता तब बुझिया बात करैया। जाता ना देख त ओइ माय गई। तखनी सब बात बने ने है, बात पदे ने है, काम करा कच तो बाजार गिर पड़ैया। वकील बनता वकील, बात के छीलैया पियाज जका। जा चुपचाप। करिया जते मारक ने मार ले, हमर सखी त देखे रहलु तब जे तोरा चोरतु ना तब बुझी। ई, बाप रे बा, केना कहियै एकरा? कहबै तऽ ई तऽ आरो डेरा जेतै, घरमे रहबे नहि करतै, ताहि दुआरे चुप्पे रहै छी, बहाना लागि दै छी। नीकसँ ओ तऽ नहि, कनि कनिका ओनिया, कनिका ओनिया। हाँ हाँ, दैव रे दैव, कथी भऽ गेलै बुढ़बाके? देखी तऽ टनगर है टनगर, कतेक थुथुर है बुढ़बा गई तऽ या गई, बुढ़बो के चोट लगल आ चोइ सब बात नहीं बजै। तो वह तो पूछे छी कत चोट लगल? हे भगवान, कपार ने लागि गेल। बजैया चुप्पे चापे जाता प्रश्न करैया प्रश्न कि जान गेलै कोन महटरवा जलम दऽ कऽ चलि गेल है। सुगिया गे सुगिया, सुन ना आगे कथी भेल? बाइजो नहीं होई, ऊपर ले छे। क्या नहीं गेली कि मैं बाजी नहीं होई, कथी नहीं भ गेल है। देहो हाथ बड गरम हो, बुखार लागल बुझाई हो। गे माय, जिया सब अपना सुन के भूत मारने हो ना तहिए से केना नहीं केना होई, कमजोर सब जगह बुझाई है। से तो हमहूँ नहीं निरोग रहै छी, हमरो बड़ कमजोरी बुझाइए, किछु न किछु घर में होइते रही। सुगिया गे, हमरा बुझाइ धामी गुन्नी से देखाबऽ पड़तै। दिखा देगी माय। हम पता लगबै छी धामी के, तू जो आराम कर ग। कनिया, ए कनिया। हाँ बाबू। ए कथी है, कथी है? आय अभी तक आलू सीखते हैं। कथी है? तोरा उठा के धरले भैया हैं? काम पर तोरा एको दिन चाय खा की नहीं? कथी भेलै? आलू के सुखेला कते खान भगले, अभी तक लाजे उठल गई। गैया गए, हम तखन तऽ सब बात तकै छियै जे के पहिले हाथ उठैतै, आब ने मौका भेलै। माय ओइ त कने चले सुखला ध दिला। तऽ कथी कहने छै? सुखौरी बनबला फसियाही फसबै छै हमरा। बोल ना, बोल ना, मरबो ने करैया किदन गेलै, गरा के घेघ बनि गेल है, चुरकी पकड़ के मारी कान के जड़ि में सबटा दिमाग ओ ठेकाना लगा दे। मन नहीं लागे। मारू न ये। ये ये हम तऽ कहै छलियै बड़ नीक से पुतहु के रखै छियै, अहाँ तऽ मारे मारै छियै एकरा। मारै नहि छियै, कुछ समझलियै? या देखो ने, आलू एते रौद में देने हो, सीध हेतै रौदा पर आ चूल्ही पर नहि चढ़बै हे, रौदा में सुखबै, बुझलियै? बच्चा के टांग में चोट लागि गेलै। चोट लागि गेला? हाथ नहि चोट मारलकै, गिर पड़लै। चलि जा घर, चलि जा, चलि जा। केना एना रखै छियै काकी सोना सन के पुतहु के? ये मारै नहि छियै, धिया पुता है, दिमाग नहि, तै पर कनिका हाथ डाँट दै छै। गार्जियन के दिया चाही ना। से तऽ दिया चाही, मज प्यारो से समझेबी तऽ उ बुझतै। बड़ प्यार करिए बुढ़वा गई दैया गई, दिन राति प्यार करे। ए भाई ए कथी सोनू ना है बाह बाह करो मरते अखन त बेटा विदेश गेलै न तहिया से बुढ़वा बड़े प्यार करी की खायब कनिया की पियब उहे बात। ए, ओकरा प्यार कहे है कि ख्याल रखे है। हाँ उहे ख्याल के प्यार बात बराबरे भेल। हे काकी बड़ नीक बच्चा है ओना नहीं ओकरा दशा करियो। देखली अखन केना यहाँ सब पटक देलियै। जा कोनो बात रे नहीं पटकलियै या अहूँ लेके जा न सतवा मतारि छलैया नहिरा में गेल त कम से कम नीक से राखियो। हां जा न रखै छी जा अपन काम धाम कर न। कतऽ से मोटकी धूमी चलि आबि कऽ सबने काम नाश कऽ देलकै किछु नहि फुराइया हमरा। आइया बुढ़बा हां ओकरा कैला छलियै मारैत नहि बुझलियै। ये राति में चोट लागल छले हमरा हमरा मन हो छले कत पीट अपन उतारू ताहि दुआरे उतारि देलियै ओकरे पर। निमन के लिया ओहिना लोक बजी थोड़ि करे रखबै तऽ कथी ओकर बाप कै गो रुपैआ देने है एको गो दहेज के पैसा जमे बुरा लेल हमरा मारि मारि कऽ सधाउ। आ देखै छियै ओकरा चलि गेलै झोंट पकड़ि कऽ लाबि कऽ पूरे आलू उठबा उठबेबे करबै तू टेंशन कैला लै छै।